हम अभिषेक जी अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन चैनल पृथ्वी न्यूजमे। और आइ हम आयल छी सिंघौन पंचायत के अंतर्गत, जेकि थाना राजनगर के अंतर्गत आबैया। और एतऽ एगो मुद्दा छनि कि हिनकर बालक छलनि हेँ, कतेक मतलब अपन परिचय देबै एक बेर अहाँ, अपन नाम किछु। लखन पंडित। कोन पंचायत छी? सिगियौन पंचायत। तऽ मतलब की दिक्कत अइ अहाँके? जे लड़का गुम भऽ गुमशुदा अइ ने? हाँ, हाँ। मतलब ओ केना भेलै से बताउ। ओहिमे अहाँके बैजनाथ मिसर आ अमीर झा। अमीर झा दुनू मिल के लऽ गेल जयनगर। तऽ मतलब कतेक दिन पहले के घटना छियै? ई 4 महीना भऽ गेल। आ अपने ओ बालक के की हेबै? पिता। पिता। आ मतलब अगस्त में लऽ गेल रहै, कतेक तारीख के? 3 तारीख सोम दिन। सोम दिन कतेक बजे? ई 10 बजे करीब लऽ गेल। तऽ मतलब की कहि कऽ अहाँ से ओ अहाँके लड़का लऽ गेल रहै ओतऽसँ? नहि, हमरा लड़का के कहि के पता नहि। नहि, लड़का काज करैत रहे ओतै। अहाँ सबसँ बिना पुछले ओ लड़का के लऽ गेलै ओतऽ? हाँ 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 हाँ। और फेर जेना अहाँके लड़का नहि मिलल हाँ। तऽ फेर अहाँ तऽ 2 कंप्लेन दिन केने हेबै? हाँ, 2 दिन के बाद में हमसब पूछ पाछ के लिए तऽ कहलक एते अछि, एते अछि। एतऽ गेल आ एतऽ से अहाँके जयनगर से, जयनगर के बाद में नहि मिलल। तऽ ओ की कहलक कि जयनगर ओ लड़का के किया लऽ गेल रहथिन? आ जयनगर की लए लऽ गेल से 2 दिन केना और लऽ कहू? गेल रहे। हाँ पहिने कहल नहि होइया? आँय? 2 दिन और पहिने लऽ गेल हाँ, रहे। 2 दिन ओहिसे पहिलो लऽ गेल रहए। तऽ कहै जे घुरबऽ फिरबऽ ओ लऽ आदमी के नाम कहबनि फेरसँ। अहाँके बैजनाथ मिश्र आ की कहै छै? अमीर झा। अमीर झा। और थाना प्रशासन से कंप्लेन केने रहियै अहाँ? हाँ, केने रहियनि। तऽ फेर ओतऽ से की जवाब मिलल? ठीक छै, ठीक छै, एना कऽ कऽ पकड़ि के लऽ गेलै, फेर छोड़ि देलकै। पकड़ि के लऽ गेलखिन आ फेर कतेक दिन बाद छोड़ि देलखिन हिनका? भरि राति। तुरते रातिमे लऽ गेलै, सुबहे छोड़ि देलकै। तऽ मतलब आ फेर ओहिके बाद अहाँ फेर गेलियै ओतऽ? नहि नहि, नहि गेलियै। और जे अहाँके पंचायत के जे मुखिया जी छथि, हुनका सबसँ बातचीत केलियनि? हाँ, फोन केलियै, नहि एला। या सरपंचो के दूरा पर गेलियनि। तऽ अहाँ सब देख रहल छियै, ई गरीब फैमिली छथि और हिनकर मतलब लड़का गुमशुदा भऽ गेल छनि। हिनकर सबके इएह कहनाम छै कि एतऽ से एगो आदमी ब्राह्मण छथि, इएह गाँव के समाज के छथि, जे ओ लड़का के एतऽ से लऽ गेलै आ हिनका सबके अहाँ सबके सूचनो नहि देलथि कि हम अहाँके लड़का के कतऽ लऽ आयल छी। नहि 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 नहि, सूचना नहि देलथि से हम लऽ जाइ छी। जब और ओ जहन सब बाद में ओ लड़का गुमशुदा भऽ गेलैया तऽ ओ कहै छलखिन कि हम अहाँके जयनगर हुनका लऽ गेलहुँ और शायद ओ की कहलथि, चाय पीबै लए गेलहुँ तऽ ओ लड़का कतहु चलि गेल। हाँ हाँ, चाय पीबै लए गेलहुँ, ई लड़का चलि गेल। हाँ। आ ताहिके बाद से लड़का के कोनो खोज खबर नहि अइ। नहि। एहिके जाउ प्रशासन से अहाँ जे की मांग करऽ चाहै छियै? लड़का मांग चाहत। ये लड़के मांग करऽ चाहै छै कि और की कतहु जब जे हेतै। अहाँके लड़का के लऽ गेलथि हुनका सब पर कार्रवाई हेबाक चाही कि नहि? एकदम हेबाक चाही। डरबाक नहि छै। ए, डरबाक के कोनो छै। प्रकार के दिक्कत हुए तऽ हमरा फोन करब, डरबाक नहि छै, जे डरबाक सच छै से कहियौ। हाँ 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 हाँ, कहै छियै तऽ कहैया नहि नहि, हम आब कतऽ से एना ओना 20 रंग के इएह सब महा उएह झंझट सब करत। अबै है रहै छल दूरा पर। अच्छा, मारैयो लाबै छै? नहि नहि, झंझट मारऽ के नाम नहि छै, झंझट करल करल। आ कहलियै से चलै जयनगर अथी की कहै छै, कैमरा से देखा दे, तैयारो भेल, फेर बादमे अहाँके गुम भऽ गेल, कहलक नहि हमरा बुते नहि हेतै। अहाँ अपन लड़का के नाम कहबै? सोमन पंडित। कते उम्र के छलै? 21 साल के। और पढ़ल लिखल छलै कि नहि? नहि नहि, पढ़ल लिखल नहि। और मतलब दिमाग के ठीक छलैया? दिमाग के कनि हल्का छलै। हाँ, छलै कनि सुधांग है। सुधंग सुधंग छै। हाँ, बाजब भूकमे बढ़ती। तऽ अहाँके आरोप मतलब हिनका अपन गाँव के जे दूगो समाज जे नागरिक छथि, अहाँके गाँव के ब्राह्मण ओ लऽ गेलथि, तऽ अहाँके आरोप अइ सरासर कि ई अहाँके हाँ, तऽ लड़का के कतहु बेच देलथि है या की? आब बेचलथि कि की केलथि से तऽ हिनके दुनूके धर्म जानतै। धर्म तऽ ओकरे। हम 2 दिन पंचायतो बैठबै लए रही तऽ नहि केलक। हाँ, पंचायत समाजमे स्तर पर बैठबऽ चाहलहुँ तऽ नहि भेलै। और गाँव समाज के जे पंचायत के जते भी प्रतिनिधि छै से अहाँके सपोर्ट करे नहि, सपोर्ट में छथि कि छथि सपोर्ट में? सपोर्टोमे छथि, नहियो छथि। पीछा में कहनो कि छी और मुंह पर एनो तऽ खत्म। हाँ, खत्म। हाँ हाँ हाँ, सही बात। देख रहल छियै कि अहाँके सिगौन पंचायत के अंतर्गत सिगौन गाँव छै, ओएह में मतलब अपन नाम एक बेर कहियौ फेर से। लखन पंडित। कुम्हार छी अहाँ सब? हाँ हाँ हाँ। देख, गरीब फैमिली छै, हिनकर लड़का के लऽ गेलथि और ओ कहलखिन कि अनहे लऽ गेलहुँ हेँ, लेकिन ओतऽसँ आब ओ की केलखिन लड़का के आकि से तऽ हमहूँ नहि देखलहुँ हेँ, लेकिन हिनकर सबके आरोप छथि कि वएह लऽ गेलै तऽ वएह जे किछु केने हेतै। तऽ एहि प्रकार प्रशासनसँ मांग करब कि ओ लड़का के जल्द से जल्द ई मुद्दा पर अहाँ जांच पड़ताल करियौ। आओर लड़काके खोज खबर करियौ। आओर जे भी आदमी छै जे ई लड़काके एहि जगहसँ लऽ गेल छै, जिनका वजहसँ ई घटना घटलैए, हुनका पर सख्तसँ सख्त कार्रवाई कयल जाय। फेर हम मिलै छी अहाँ सबके अपन चैनल पृथ्वी न्यूजमे, तब तक के लिए जय।